कनी दिन पहिले देखने हेबै कि बहुत आदमीके पोस्ट देखने हेबै कि केन्द्रीय विद्यालय जे छै झंझारपुरमे नहि, केन्द्रीय विद्यालय मधुबनीमे बनबाक छै। पहिले अहाँ समझि लियौ झंझारपुर छियै की। मधुबनीमे दूटा लोकसभा सीट छै, एकटा झंझारपुर छै तऽ दोसर मधुबनी छै, यानी झंझारपुर जे छै ओ मधुबनिएके अंग छियै, ठीक छै। तऽ आब मधुबनीमे जे चाहि रहल छथिन ओ मधुबनी सिटीके आसपास चाहि रहल छथिन, ना कि झंझारपुर जे मधुबनी जिलेके अन्तर्गत अबै छै। ई विवाद एहि दुआरे पूरा मतलब फैल रहल छै कियाकि संजय झा जे छथिन ओ झंझारपुर अनुमंडलमे अबै छथिन, अररिया संग्रामके छथिन। तऽ सबके कहनाइ ई छै कि हरेक चीजके संजय झा अपने गामके तरफ लऽ कऽ आबि चलि गेल छथिन। आब ई बात दू हिस्सामे मधुबनिएके लोकके बीचमे बँटि गेलैए। जे मधुबनीके आसपासके छथिन ओ चाहै छथिन केन्द्रीय विद्यालय मधुबनीमे बनै, आ जे झंझारपुर मतलब मधुबनिए जिलाके पार्ट छियै ओकर आसपास छथिन ओ चाहै छथिन केन्द्रीय विद्यालय झंझारपुरमे बनै। हम कतुका छियै तऽ हम जे छियै अहाँके झंझारपुरके छियै, मतलब झंझारपुरके आसपासके। एहि हिसाब क्षेत्रवाद हिसाबसँ देखल जाय तऽ हमहूँ चाहबै कि बनै मधुबनी, माने मधुबनी जिला माने झंझारपुरके आसपास बने। लेकिन अहाँके बता दी कतहु बने लेकिन बने जरूर, किएकि अपन सबके जिलामे केन्द्रीय विद्यालयके बहुत ज्यादा जरूरत छै। जे झंझारपुरके आसपास के छथिन ओ कहै छथिन नवोदय विद्यालय जे छै ओ मधुबनीके आसपास छै, तऽ एकटा कमसँ कम झंझारपुरमे बनबाक छै। लेकिन ई विवाद खतम कऽ दियौ, कतहु बनि जाय, कोनो भी कोनामे बने, मधुबनीमे बनबाके टा चाही आओर बहुत जल्दी बनबाक चाही, किएकि बहुत सारा बच्चा ओतऽसँ पढ़िकऽ बहुत अपन सुनहरा भविष्य कऽ सकै छै। किएकि आब धीरे धीरे अहाँके पता यऽ कि बहुत सारा नीक नीक प्राइवेट इसकुल सब तऽ बनि चुकल छै, लेकिन आब एकेटा मांग छै झंझारपुर या मधुबनी, सॉरी मधुबनिए कहू, मधुबनी जिलाके मे एकटा केन्द्रीय विद्यालयके। अहाँके हिसाब सबसँ कतऽ बनबाक चाही? लेकिन हमर हिसाबसँ मधुबनीके कोनो कोनमे बने लेकिन मधुबनी जिलामे बनि जाय, किएकि बहुत दिनसँ मांग उठि रहल छै तऽ बनबाक चाही कि नहि। हमरा चलो हमर सवाल अलगे यऽ कि कतेक जल्दी बनबाक चाही केन्द्रीय विद्यालय, अहाँ सब कमेंट कऽ कऽ बताबू।